एखन हमरा संग उपस्थित छथि आदरणीय पन्ना झा। आ ई एकटा एहन नाम जे घर घर जे छै से जे साहित्य विधासँ जुड़ल लोक छथि, जे मिथिला मैथिलीसँ जुड़ल व्यक्तित्व छथि, ओ एहि नामके जनै छथिन। जे युवा पीढ़ी छथि भऽ सकै छै हुनका लेल ई नाम चिरपरिचित नहि हेथिन। मैम, बहुत बहुत स्वागत छै अहाँके मिथिला मिरर पर। धन्यवाद। मिथिला मैथिली आंदोलन आ जे मंच छै तकरा कोना देख रहल छी अपने अखन वर्तमान परिदृश्यमे? मिथिला मैथिली आंदोलन जो हमरा जनैत ई कहिए जे मिथिलाक विकासक संग लोक अपना पॉपुलैरिटीके बेसी जोड़ि रहल छथि। हम जे बुझि रहल छियै तामस चढ़तनि हुनका सबके, लेकिन अपन पॉपुलैरिटी, अपन नाम, अपन एकटा संस्थाके ओटमे काज भऽ रहल छै। आर हमरा जनैत जे एखन हम मंचसँ सेहो कहलियै, हमरा समाजक विकास पूर्ण रूपसँ तखने हैत जहन पुरुष आर महिलाके विकास समान रूपसँ हेतै। हम चूँकि हमर ई प्रश्न छलै हो, चूँकि हम अहाँके सुनने छलहुँ हेँ, ई प्रश्न जे छै से हम अहाँके करितहुँ जे अखनो कतहु ने कतहु अपना ओहिठाम जे छै से महिलाके मात्र जे छै से या तऽ घोघमे रहैत या जे छै से बहुत रास बच्चा धियापुता जन्माके जे छै से चूल्हे तक ओ सिमटि कऽ रहैत, आखिर एहि मानसिकता जे छै एकरा केना तोड़ल जाय? चूँकि अहाँसभ एहि बैरियरके, एहि लक्ष्मण रेखाके पार केने छी, तऽ अहाँसभ ओहि पुरुष जे छै से लकवाग्रस्त सोचवला जे पुरुष छथि हुनका सबके की अहाँ संवाद जे की समाज जे छै से देबऽ चाहबै? हुनकर मानसिकताके बदलनाइ एक दिनक काज नहि छै। एहि लेल बहुत अथक प्रयास करऽ पड़तै और एहि लेल महिला सबके सेहो विरोध करऽ पड़तनि। घोघक कोनो माने नहि होइ छै। घोघमे रहैके मतलब छै जे अहाँ हुनका अपन शासनमे, अपन मने मिथिलाक परम्पराके रूपक नाम पर हुनका अपन अथीमे राखऽ चाहै छियनि, अंकुशमे। तऽ तखन जँ अहाँ एक पक्षके आगू बढ़ब, एक पक्ष अहाँके IPS होइए आ दोसर पक्षके स्कूली शिक्षा सेहो पूरा नहि छै, तऽ ओ कतहुसँ मैचिंग नहि हेतै। आ तखन पुरुष वर्ग हुनका महत्व नहि देथिन, आ से जँ नहि देथिन तऽ ओहि परिवारक विकास भऽ नहि सकै छै। चूँकि अपने नारी शक्ति छी आ कहल जाइ छै जे कोनो बच्चाके जे पहिल शिक्षा छै ओ घरेसँ भऽ रहल छै, लेकिन कालान्तरमे अखन जे छै से जे लोक अपना आपके ग्लोबल या फेर मॉडर्नाइजेशनमे जे जीव रहल छथि, कतहु ने कतहु मैथिली बजबासँ जे छै से हुनका सबके जेना हे दृष्टिसँ देखै छथिन मैथिलीके, एहिके विषयमे की कहऽ चाहबै? ई गलत भावना छनि। जे केओ ई सोचै छथि जे हम पाइ खर्च कऽ कऽ फ्रेंच, जर्मन या सब सीखै छी, स्पोकन इंग्लिश हम नहि फ्लुएंटली बाजि पबै छी तऽ ओकर हम क्लास करै छी, तब जतेक भाषा हम मैक्सिमम सीखी ओ तऽ हमर एकटा क्वालिफिकेशनमे ऐड होइए, तऽ फेर मैथिली किएक नहि? आओर मैथिलीके तऽ स्वीटेस्ट लैंग्वेज कहल गेल छै। तऽ हम हुनका सबके कहबनि जे अपन भाषाके नहि छोड़ू, अपन बच्चाके जहिना आन भाषा सीखऽके लेल प्रेरित करै छियै तहिना अपन भाषा सीखऽके लेल सेहो प्रेरित करियौ। आर ई तखने भऽ सकै छै जहन हम घरमे बाजब। जँ माता पिता आपसमे बजै छथिन, बच्चा सङ्गे बजै छथिन, तऽ बच्चो ओ सिखबे टा करत। ओकरा ई नहि छै कोनो जे ओहिसँ ओकरा कोनो हे दृष्टि छै या कोनो किछु छै। अपन भाषा सिखनाइ नहि सिखनाइ एकटा हुनकामे डिमेरिट हेतनि। मैम, बहुत बहुत धन्यवाद। आ चूँकि अखिल भारतीय मिथिला संघ अहाँके सम्मानित केलथि हेँ, तऽ बहुत बहुत बधाई मिथिला मिररके दिससँ अहाँके। अहूँ सबके बधाई। अहीं सबक कारण तऽ होइ छै चयन, या अहाँ सबक जे अनुशंसा होइ छै ओहिपर होइ छै। हमहूँ अपनाके गौरवान्वित महसूस कऽ रहल छी, लेकिन ओहूसँ नीक आओर मैथिल महिला सबके भेटनि सम्मान। सम्मान मंचे तक नहि, घरोमे, बाहर समाजमे सबठाम भेटनि, तऽ ई हमर समाज आगू विकसित हैत। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छली है पन्ना झा, साहित्य सृजनसँ लऽ कऽ मिथिला मैथिली आंदोलन आ एहिके बाद जे छै से केना बच्चाके जे छै जे शुरुआतमे ओकर जे प्रारंभिक शिक्षा होइ छै, कारण ओ घरेसँ होइ छै, परिवारेसँ होइ छै, ओहि परिवारमे जे छै से केना लोक मैथिलीमे बाजैत। अहाँ हर तरह कहबे केलियै है जे हम कोनो भाषाके विरोधक नहि छी, हर तरहक भाषा सिखबाक चाही, लेकिन एकरा बाद जे छै से जँ अहाँ मैथिलीके जीव तऽ अपन संस्कारके जीव, आओर कोनो भी व्यक्तित्वके लेल जे छै से संस्कार ओकर सबसँ स्तम्भ होइ छै, ओकर रीढ़के हड्डी छै। जँ अहाँके रीढ़के हड्डी मजबूत नहि अइ तऽ आगाँ अहाँ किछु नहि कऽ सकै छी। दिल्लीसँ कैमरामैन शिवेशके संग हम ललित नारायण झा, धन्यवाद, नमस्कार।